कनिया बर्दाश्त करू। बाप रे बाप रे। बाप रे बाप, आइ देखो लाई सब बनले रहि गेलै। आब हम केना जे छै से की करियै से नहि जानि। माये, हाँ। हमरा दर्द उकल जाइ छै, बहुते फाटल जाइ छै पेटिया। कनिया जे एना नहि करियौ, बस दाँत पर दाँत बैठाइयौ, बस बच्चा भऽ जेतै। केना हम तिला संक्रांति मनेबै से नहि जानि। देखियौ एने छै तिला संक्रांति के तैयारी, एने हमरा पुतहु के भेलै बच्चा होनहार। संक्रांति मनाऊंगी, अल्लाह मुरही प्रेम से बनाऊंगी, धीरे धीरे तिला संक्रांति मनाऊंगी, अब पुतहु के बच्चा होनहारी है, धीरे धीरे लाई तो बनाऊंगी, तिल के लाई चुरला सब बनाऊंगी। माय, नहि बनल यऽ? नहीं कनिया, देखियो चूड़ा के लाई बना देलियै, मुरही के लाई बना देलियै आर तिलबा सेहो बना देलियै। आब जे छै से बस बचि गेलै हन मूंगफली के। मूंगफली के लाई बना कऽ आ तकर बाद अहाँके जे मन है सब रंग के खायब। माये। हाँ कनिया, बोलू। देखियौ ने, एना पजरा में भागि जाइ छै तऽ एना घुसि जाइ छै, बड़ा तंग करै छै। बाहर निकलतै तब कते तंग करतै। कनिया एना नहि करू, जखन बच्चा पेट में रहै छै ने, जब होय वाला समय हमरा रहै छै लागैया- तऽ कतौ हाथ मुड़ी एहिना फेकै छै पेटो में तऽ एहिना। ई तिला संक्रांति छै ने, ई लाई मुरही बनबै छियै ने, एकर खुशबू से ई कूदै छै पहिले। सही सुहारी कहै जे छी। जाइ छै, बुझलियै? हाँ कनिया, ई ई बात लड्डू के खुशी से। कहलहुँ की आँय? अंगनाई में आब आब बाहर जे आबि कऽ रहै छियै से हमरा बड़ डर होइया। उ जे छलै धकजरी वाली, तकरा पुतहु के भरि पेट बच्चा रहै आ से जाकऽ केकर कोन जनमलबा डाही के केकर नजर लागि गेलै, बेचारी के दर्द उखड़लै आ कतऽ चलि गेलै ओ बच्चा पता नहि छै। ओहिसँ नहि भेलै हन एना बच्चा। दोसर तेसर के जे भेलै से भेलै, भगवान सात दुश्मनो के एना नहि दै। देखियौ माय, हम बाहर भीतर नहि निकलबै तऽ केना घरमे कोना मे रहबै? हे घड़ीमे दिक्कत नहि हेतै कनिया, बाल हम बच्चा। छी ने, हम अहाँ घरोमे जे काम छै से कऽ लेबै, बाहरोमे कऽ लेबै, लेकिन अहाँ नहि कतहु जाउ। ताहि दुआरे हम नैहरा नहि जाय देलहुँ। हम अपना आँखिके सामनेमे जे छै से देखियौ, अहाँके सोचै छी जे हमरा बच्चा होय, पोता पोती जे होय, हम खुशी खुशीसँ जे छै से धूमधामसँ छठियार मनेबै। जेना आइ खुशीसँ तिला संक्रान्तिके लेल सब तैयारी केलियै हन आओर मनेबै, तेनाही हम सोचै छी अहूँके खुशी खुशी भगवान दाता दिनकर बाल बच्चा दै आ ओहिना खुशी खुशीसँ छठियार मनेबै। अहाँ आरामसँ अखनी तिला संक्रान्ति मनैतियै ने, हम जब नैहरा चलि जैतियै तऽ किया ने हमरा नैहरा जाय लए देलियै? कहै छै कि धिया ने पुता बेटी ने पुतहु आ मुँह देखम कुत्ता नहाइत। आइये कनिया, जब भी बनेलियै चढ़ेलियै हन, अहाँ नाचि कऽ आनि कऽ खयबै तऽ हमरा कते दिलमे तसल्ली हेतै। आ जब अहीं नहि रहतियै रहए, बेटा से हमर परदेशमे यऽ, तऽ केकरा लए हम बनैतियै रहए? किछु नहि बनैतियै माय रहए। एना सुनू ने, कोइ नहि, देखियौ हमरा बिना उदास नहि होल करू। आँय, जतियै एक हफ्ता एक महीना रह। बड़ा रे जतन से पुतहु अहाँके पेट मे बच्चा अयलै, अहाँके पेट मे बच्चा अयलै, तहिना जतन से तिला संक्रांति मनैबै। आरे हमारो जे बात सुनू, चिंता फिक्र नहीं करू, चिंता फिक्र नहीं करू, सबटा मन के मन कामना दे पुराय। कनिया, जे खाय के पिए के मन हैत, खीर खाओ, पूरी खाओ, तरुआ भरुआ खाओ, कचौड़ी पकौड़ी जे खाओ, हमरा अहाँ एक बेर कहबै, झट सन अहाँके आनि कऽ देब। आब जे बनबै वाला हेतै बनाइयो कऽ अहाँके खुआ देब। हमर दीदियो के नया बदल के ओकर ससुराल से लोग कोइ अबरी। हमर माय बड़ा उदास छै। हमर भौजियो चलि गेलै नैहरा, हमर माय असगरे जे नैहरामे असगरे छै? हाँ, हमर आस रहै जे हमर छोटकी बेटी आयत। आब हमरो एहन ताहि दुआरे हालत तऽ हम यऽ। फोन से मना केलियै समधिनी, बेटी लए कोइ जे छै से लाई मुरही नहि भेजथिन। हम एतेक ने एतऽ बना देबै जे हमर पुतहु ओतऽ खाइए नहि सकतै। तेँ ने अहाँके मायके मना देलियै। कोनो बात एहन हेतै तऽ लोचना जे छै ने से जा रहल छै, ओकरो ससुरारि जे छै अहीँके नैहरा छै ने, हेतै तेतै अहाँके माइएके हमही भेज देबै। नहि नहि नहि, ओ हम रहतियै तऽ कोइ बात नहि। देखियौ माय, लोचना उचना के हाथ नहि भेजू, ठीक? नहि नहि, कोनो बात सुनू, आबै छी हम काल्हि लोचना बौआके देख कऽ आ ओतऽ जे छै अहाँके माय लए सब रंगके जे छै से लाई, मुरहीके लाई, चूड़ाके लाई, आइ जे छै सब बादामके देखै छियै, तिलबा सबटा जे छै से हम लऽ कऽ अहाँके माय लए चूड़ा मुरही आ मटकुरी, दू मटकुरी दही पौरलियै हन, एगो मटकुरी अहाँके माय लए हम भेज देब। ओ सब सब हमर माय असगरे खा सकतै? बाबू सब जे छै से बेटी के देखियौ कनिया, सब बेटी के भेजै छै, हम समधिनिये के भेजबै। हम आबै छी लोचना बुआ के देख कऽ, अहाँके ने एकरा जे छै से खोलाउ तऽ। अच्छा ठीके यऽ माय, जाउ। बाप रे, हमर माय कते नीक यऽ। देखियौ तऽ, बेटी नहि गेलै नैहरा तैयो हमर माय लए भेजतै तिला संक्रान्तिमे लाइ बना कऽ। एहन साउस तऽ भगवान सबके दिअ। कनिया गे, ए कनिया, एम्हर सुन ना। गोर लगै छियनि कुबरी दादी। खूब सोहागवती रह। सुन तऽ, हमरा देख कऽ भागै छै ई। कैला आँय हम डाइन छियै गे जे हमरा देख कऽ भागै छही से कह तऽ पहिले आँय दादी हमे हिनका देख कऽ कैला भागबै ई तऽ जे छै से कहलियनि कि से केला एना देखियौ मुँह के केना करै छथिन चौंकै छै दोछी सब एनाहिते जहाँ हमरा देखै है की कहै छै एनाहिते चौंकऽ लागै छै बुझलिही ने एगो बात कह सुनलियौ हन जे पुतोहुके बच्चा होइवला छौ माय गे माय आँय? कहलियनि कि की? अभी पुछलखिन तऽ बताबै हमरा छियै तऽ बैसलो नहि होइए लेकिन हमरा पुतोहु के तऽ बच्चा छै हँ छै होनहारी छै नहि कहबै होनहारी? तऽ कुछो कऽ देतै हँ छै हिनकर आशीर्वादसँ आइ 5 सालसँ नगरमे कतऽ कतऽ नहि बौएलियै लेकिन हमरा पुतोहुके बाल बच्चा नहि होइ छलै सब कहलकै जे हेबे नहि करतै लेकिन हिनका सबके हिनका आशीर्वादसँ हमरा पुतोहुके छै छै बच्चा आब आशीर्वाद देथिन जे नीके नीके हमरा पोता पोतीके आँखि हम देख ली हँ हम दै छियौ आशीर्वाद भगवान पोता पोती दऽ सुनलियौ हन जे अल्ट्रासाउंड कहाँ दिन करबेलियै तऽ दूगो बच्चा छै ओहिमे नहि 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 अखन नहि करेलियै हँ केना जानि गेलखिन जे हिनका के कहलखिन जे अल्ट्रासाउंड करेलियै हँ अरे गाँव घरमे कोनो बात कनियाके छिपित रहै छै की कहै छै बाप रे बाप सहिए बुढ़िया एहन जे छै से नजरके कारा छै जे कतौ पतालमे रहै छै सबके बारेमे सब चीज जानि जाइ छै कोन जे छै से रिमोट लागल छै बुढ़ियाके आँखिमे से नहि जाय कहलियनि कि छै आब आशीर्वाद देथिन जहिना हिनका पोता पोती भरि घर भरल छै हँ तेनाही जे छै से हमरो है नहि तऽ दियादनीके जेना तेहन घर उजाड़ि हमरा से देलकै तेना हमरा कतियाइ छही कथी लए से पहिले कह ने हम तोरा की करै छियौ आँय हम डाइन जोगिन छी हम गाछ हाँकै छियै से पहिले कहता जे हमरा देख कऽ जे तू सब एना एना गोर लगै करै छै छी हिनका हम नहि कहै छियनि जे गाछ हाँकै छै कनि हम जा रहल छियै हुनका लोचना बौआ लगन केन कुछ काम छै ताहि दुआरे जाति सुन ने कनिया बाप रे बाप हमरा देखियौ देखियौ माय गे केना करै कहलियनि कि जे हमे सुनबे के औगतायल छी जाति आहा दर्द करै छै माय हमर कतऽ चलि गेलै नहि गेलै कखनी एतै नहि एतै ई बना कऽ खतम करि लतियै तऽ नहि हेतियै एना छोड़ि छाड़ि कऽ कतऽ चलि गेलै समझमे नहि आबै छै आ दर्दो उखड़ल यऽ हमरा पेरोमे बड़ी कसि कऽ कनिया आँय, देखियौ लाइ बना लेलियै गोर लागै छी कुबरी दादी बाप रे खूब सोहागवती रहू एहि पर कहै छी बैसै लए हमरा तऽ बैसलो नहि होइत। तऽ खड़े रहू ने नहि बैठू कथी भेल दादी हमरा की होतै कनिया से कह पहिले ई बच्चा की कहै छै होयवला छौ आ, अभी ना अभी टाइम छै अइला साउसके पुछलियौ हन तऽ कहलकौ हन बुझलिही जे की कहै छै बच्चा छै आ इहो सुनलियौ हन कनिया एम्हर सुन न आँय। देखियौ तऽ एन्हर कैला जाइ छही कनि एम्हर आ न घुसैक कऽ हम सुन न। सुनू ने की माय नहि यऽ घर पर माय आयत ने तब आयब अखनी हमरा कनी दिक्कत छै आँय बुझलियै? आँय गे तू जे हमरा भगाबै छै अंगनासँ से हम डाइन छियै ई पूरा ना, टोला ना, के ना, ना, ना। जनमलवा डाही सब सब की मामा। कहैया धोछा धोछी सब जे बुढ़िया डाइन छै हम कुबरी भऽ गेली तऽ हम डाइन छी ना, ना, आँय? ना, ना। हमरा नहि पोता पोती अहाँके नहि कहै छी डाइन छै देखियौ हम अहाँके कहलहुँ तऽ तू यऽ हमरा किया कहै छै नहि। चलि जो तऽ बैठल छियै तऽ की देखियौ कनि कथी देखियौ कथी देखबै अरे हम बच्चो के बुझाइ छियै ताहि दुआरे कहै छियौ नहि डॉक्टर हमरा सब कुछ रिपोर्ट देने छै पूरा फाइनली देने छै सरकारी हॉस्पिटलमे देखबैत रहै छियै हमर सब दबाइ सब कुछ चेक चाक रिपोर्ट उपोर्ट सब ओतहिसँ चलै छै दादी बुझलियै अहाँ टेंशन नहि लियौ कोनो टेंशन नहि छै सब ठीक ठाक सुन छै ने हमहूँ बुझै छियै उकरू तुकरू भऽ जाइ छै ने तऽ की कहै छै ओहिमे हम बुझै छियै तऽ कनि देखऽ दे ने नहि देखियौ ने तिला संक्रांति के दिन छै हमर माय कतऽ चलि गेलै अयबो नहि करै छै आ एना सुनू अरे मैं गेलो हन गाछी तरफ केना करै छी तू से कह तऽ पहिले दादी हे। देखियो देखियो बैठ न कनिया बैठ न कैला उठै छै बैठ न बैठ हमरा बैठ, टांग हाथ बैठ करिया कनिया। गेलै या। बुझलिही देखियो देखियो हमरा कनिया नहि होइया उठल माय गे केना माय। कऽ हम आब तऽ हमरा किछु रखुरा दे ई कुबरी दादी एतऽ चलि एलै आब हमरा की हेतै पुतहु के से नहि जानो दाता दिन कऽ दादी हे की अहाँ बैठू हम जाइ छी घरमे अरे कनि राम ना आते देखियो कनिया अहाँके तऽ कहलहुँ जे कोइ एतै तऽ चलि जाबी ई कुबरी दादी बड़ छै एतऽ केना छोड़ि कऽ हक्कल डाइन छै महा डाइन छै ई कते के कोइक सुरक जाइ छै कते के साय बेटा खाइ छै बाप रे बाप, हम कोन उपाय करियै से आइ नहि गे तू तू जे की कहै छै पुतहु एलही आ पुतहु भागै हो हम अंगना एलियो हन आ विदा भऽ गेलौ घर जाइ लए से हम बड डाइन छियै नहि कुबरी दादी हिनका देख कऽ नहि हम भागि बड डाइन रहल छियै छै नजर हमर बड खराब ये आँय से दे पहिले दियौ एगो कह ना लाइ दे दियौ मारिए की की बूढ़ पुरान छथिन। लाइयो बनेने छी कते सुंदर से पहिले कह ना है पहिले जे नहि इहो देबै तऽ नहि- देखी ना इहो कते नीक छो टोपिया में बनेने छै देखथिन देखथिन खा कऽ खा कऽ देखथिन दादी लियो देखियौ दादी जे केहन छै हमरा बकैस दियो लाइ खा लियो केहन बात कहै छै गे जे हमरा बकैस दियौ हम तोरा कथी नहि, देखा दै मतलब छियौ आशीर्वाद आँय? आशीर्वाद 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 तऽ दै छियौ ले ना आशीर्वाद जुग जुग जी आय हमरा देख कऽ लोक सब नुकाइत रहै आशीर्वाद लै छिपैत छै हमरा रहै जीव है होइए जे की करतै एक तऽ हेतै, चुप 5 साल से नहि होइ छलो आब की करतै बच्चा के से ए, माय, कहलहुँ की की? दादी तिला संक्रांति में कथी सब हिनका बनले हन पुतहु खोजे छै हम जे गेलियै ने गाछी तरफ हाँ। तऽ पुतहु हिनकर कहै छलै ये लालमुनिया हमरा साउस के केन देखबै तऽ जल्दी बोला देबै देखियौ कहबै केना आब। कहै छियै कनिया कनिया तऽ हमरा अभिये भेटल छलै से पहिले कहू आँय कहिनो ककरा के हम घर भागू ने घर भागू ने ये पेट के बढ़िया से झापू सुन बढ़िया ना। हाँ की खाइ छी? बाप रे तऽ कैला कनिया चलि गेलौ ओहि साइड से पहिले कनि आशीर्वाद देती है बढ़िया से कहलियनि कि हम बड खराब लोग छियै ना नहीं, नहीं, हम देखै ई नहि छथिन छियै, खराब ओकरा माय के बुझलही? ओकरा आँय? माय के फोन चलि एलै तऽ ताही लए गेलै हन आ कनि बात करै लए तऽ माय के फोन तो बतिया सकै छौ ने से पहिले कह बाप रे आँय? बाप, कोन दुर्मतिया लागल जे एतऽ हम बाहर में लाइ ताइ बनबऽ लगलियै ई केना तिला संक्रांति हम मनेबै आ नहि मनेबै हमरा तऽ पहाड़ लगैया आ सुन ना एहिमे ई पाक बनेने छही कथी तिल के लाइ बनेबही हाँ हाँ, तिलबा बनेबै हाँ तिल के लाइ हाँ तऽ सुन ना तऽ कनि सब कुछ के लाइ बनेबै तहन ने हमरा देबै की कहै छै आ कि एहिमे हमरा एकेटा लाइ दऽ कऽ विदा करै छै से पहिले अहाँ कह। जते खैथिन आँय? तते लेथिन आ लेकिन जे छै से कनि हमरा सबके कहलियनि कि जे ठीक छै जाथिन हँ तऽ जाइ छियौ बुझली दै छियौ आशीर्वाद माय के माय जुग जुग जी मैया के मैया बुझलही केहन छै का से नहीं जाने कुबरी बुढ़िया कनिया एने आउ नहीं ये ये कहलो होना तऽ माथा ठोक देलकै आब की हेतै केना तिला सकराइत हेतै नहि हेतै अहाँके पेटो छुलक नहि छुए लए देलियै ओ आशीर्वादके तौरसँ देलकै डनिया सब ने कुछो कहि दै छै ने तऽ लागि जाइ छै ओ कहलकै जुग जुग जी आशीर्वाद सोहागवती देलकै तऽ कोनो बात नहि टेंशन नहि छै कनिया लेकिन हमरा बड़ा रातिमे डर जे छै ने नहि हेतै तऽ बढ़िआँसँ मरचाइ जे छै से लंगिया मरचाइ रखू आ ओकरा जे छै से जरा कऽ दुनू साउस पुतहु ओकर धुआँ सुनि ले आँय ओ बुढ़िया अपना आरके आशीर्वाद देलक यऽ कुछो लाइ ताइमे नजर गड़ै नहि हेतै एहिसँ बढ़िआँ ओ लाइ लियौ बुढ़ियाके दऽ आबू बुझलियै ओ खा लेतै ओकर नजर ओकरे चलि जेतै ई सभे लऽ कऽ दऽ आबै छै फेर से अपन बनाबै खायमे भऽ सकै छै कहै छलै बड़ नीक बनबै छी आर उएह मरचाइ सबके इंतजाम करू ओकर धुआँ सुनि ले अहाँ जाउ तऽ रहू बनू हम लऽ आबै कऽ छी जाउ।